मिथिला के ऐतिहासिक धरती सौराठ में होने जा रहा है अयुत चंडी महायज्ञ कार्यक्रम। नमस्कार, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति। आई 20 फरवरी 2026 दिन शुक्रवार के सौराठ सभागाछी पोखरौनी रोड के बगल में मिथिला यज्ञ आयोजक मंडल के द्वारा ध्वजारोहण कार्यक्रम के आयोजन कयल गेल। बता दिया कि लगातार 1 मई से 9 मई धरि देश के विभिन्न कोना कोना से पंडित, आचार्य और विद्वान के द्वारा मंत्रोच्चारण का अयुत चंडी महायज्ञ कार्यक्रम होने जा रहा है। और विशेष आयोजक मंडल के द्वारा हम किछु प्रस्तावित तिथि के कोन कोन कार्यक्रम होय वाला छै, केना ई कार्यक्रम के संपादन हेतै, विशेष जानकारी लै छी। आगामी 1 मई से 9 मई तक प्रस्तावित श्री श्री 108 अयुत चंडी महायज्ञ के आयोजन सौराठ के ऐतिहासिक पावन धरती पर होवे वाला है, जाहि में देश के तमाम कोना कोना से विद्वान होता, मिथिला के कोना कोना से श्रद्धालु भक्तगण होता। काफी बड़ा पैमाना पर व्यापक स्तर पर महायज्ञ के आयोजन भेले और साथ में देश के उत्कृष्ट प्रवचनकर्ता के प्रवचन भी एतऽ सुनबा में भेटत। निश्चित रूप से एकटा ई गौरव और ऐतिहासिक विषय छै जे सौराठ सन ऐतिहासिक जगह पर फेर से सनातन उभार में छै और आबे वाला मई से फेर से भक्तिमय माहौल गुंजायमान रहते और ई महायज्ञ के सफलता के लेल हमर सभक रथ गाँव गाँव जेते और लोक से सहयोग लेथिन और ई समस्त मिथिला में एकटा ऐतिहासिक यज्ञ घोषित होबे। अच्छा, हमरा लागि रहल है 20 साल पहिले सौराठ सभागाछी में यज्ञ भेल रहे तऽ बहुत बड़का भेल रहे 2004 के समथिंग, मतलब 22 साल भऽ गेल। तो ऐसा की लागि रहल छै ओहि समय के और समय में की परिवर्तन हेतै? देखियौ, परिवर्तन निश्चित रूप से संसार के नियम छै, विस्तार से परिवर्तन हेतै। और देखने हेबै जे देश और दुनिया में तमाम जगह जे यज्ञ होइ छै ओहिसँ बृहत रूप से एकर यज्ञ रहतै। 51 कुंडीय ई यज्ञ रहथिन, 350 पंडित जी के एतऽ उपस्थिति रहतै, काफी भव्य स्वरूप हेतै, मेला हेतै, चारू दिस के तरह तरह के संसाधन रहतै, मनोरंजन के व्यवस्था रहतै। साधु संत कहबे केलहुँ, इंडिया के टॉप लेवल के प्रवचन के व्यवस्था कऽ रहल छी हमसब एहि दृष्टिकोण से। आर चाहै छी जे हमर पुरातन अस्तित्व छल जे सौराठ के, ई सनातन के माध्यम से हम फेर सौराठ के गौरवशाली इतिहास के लाबी और ताकि इस संस्कृति के प्रचार संपूर्ण मिथिला वर्ष में, संपूर्ण मिथिला में जाए, ताकि जे सौराठ के इतिहास छलै, जे ऐतिहासिक धरोहर छलै, तकर हमसब संरक्षण संवर्धन के लेल ही ई महायज्ञ कऽ रहल छी। कथावाचक में के आबि रहल छै? देखियौ, 2 आदमी के, हाँ, धीरेन्द्रो शास्त्री जी आबि रहल छथि, हुनको कार्यक्रम छनि, जया किशोरी जी के भी प्रवचन के व्यवस्था छै, प्रदीप मिश्रा जी से बातचीत चलि रहल छै। तऽ लगातार हमहूँ सब एहिमे लागल छी। बृहत आयोजन हेतै, निश्चित रूप से एकटा पैघ संदेश मिथिला अपन धरती से देतै कि हम सब सनातन अपन एक छी। इनकर संयोजक के छथिन पूरा एकदम? देखियौ, ये मिथिला यज्ञ मंडल छै, समिति छै, ओकर अगुवाई कऽ रहल छै। हमसब संपूर्ण मिथिला में घूमि घूमि कऽ सनातन के एक करे लेल एहि तरहक आयोजन करब, यह संकल्प के संग हमसब सौराठ के ऐतिहासिक धरती से यज्ञ के शुरुआत केलहुँ। ई आयुत महाचंडी यज्ञ अद्भुत रूप में मधुबनी जिला के पहिल कार्यक्रम अछि, एतेक विशालतम और श्रद्धा भक्ति भाव से समर्पण से ई यज्ञ के संपादन हैत। हमर तऽ खास कऽ जीवन रहल है यज्ञ कल्पनताम के संग। हमरा सब एकेटा बात बुझै छियै, यज्ञ दान तपह कर्मा पावनानि मनीषनाम। ब्राह्मण कुल में जन्म लेलहुँ हेँ और ब्राह्मण कुल में जन्म लेबाके नाते हमर सबके कर्तव्य छी जे वेदके चर्चा सम्पूर्ण विश्वमे होइत रहए, जाहि वेदसँ सृष्टिके रक्षा होइ छै और खास कऽ ब्राह्मणके पोषण होइ छै वेदसँ। तऽ एहि संकल्पके संग एहि यज्ञमे चूँकि सब आदमी निर्णय लऽ कऽ हमरा सान्निध्यमे एहि यज्ञके स्वीकार करा, आर्जन जी हमर सचिवके रूपमे एहि यज्ञके नेतृत्व करता, पूर्ण आशीर्वाद छनि और सम्पूर्ण इलाकाके, सम्पूर्ण मिथिलाके, सम्पूर्ण मिथिलाके मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, सीतामढ़ी, सहरसा, पूर्णिया, कटिहार, भागलपुर तकके सब भक्तके हम आमंत्रित करै छियनि। ई यज्ञ 1 मई से 9 मई तक चलत और सफलतम रूपसँ चलत। ई आयुष महाचंडी यज्ञ निश्चित रूपसँ मिथिलासँ ओहन संदेश जारी करत जे राष्ट्रके जे राजा छथिन हुनका तक ई बात पहुँच जेतनि जे ब्रह्म कर्मके शक्ति की होइ छै, जकर एहसास हुनको करा देल जेतनि और एतुक्का धरती जागृत भऽ जेतै, मिथिलाके जन जन जागृत भऽ जेथिन। हमर सबके अनुष्ठानमे विश्व कल्याणार्थ के संग मिथिलाके शक्ति भगवती देथुन, एहि संकल्पके संग एहि यज्ञके आहुति हेतै।